बुढ़बो कतऽ गेलै कखनी एतै तरकारी लऽ के केन गेली ककरो से बातचीत करऽ लागै छै तरकारी ले ले पठबै छियै तऽ भौजी गोल का नहीं है गूगल काका गेल छै बाजार काका भेटल छलै बुझलियै रास्ता में कल के भौजी से मांग लेला कथी मांगे ले कहलक चंदा चंदा कथी के चंदा खनी कोन पूजा होय है रे बा विश्वकर्मा पूजा में नाच अबे है ये नाच के चंदा हम नाच के चंदा तंदा नहीं दै छी मूर्ति के देबै कह दह भैया कोन नाच है से कह दह ए सुन ना हां एहन नाच लबै छियै 2 रात के साटा है त अहाँ से कहबै ना 3 रात हुआ ते तेहन नाच है अल्लाह रुदल ये अल्लाह रुदल के उ चिचिया जे रहै छै कुमर बिजवान के लाबियो ना नहीं भौजी एहन काम नहीं करब कैला सुनने छी कुमर बिजवान के नाच बड़ खराब होय कथी होय है हे जहाँ जे कुमर बिजवान जे गबे है हां तहाँ फरार भ जाय मौगी सब की हो भैया तो कौन नाच लाबबै हैं कौन नाच मर्दाना नाच है अल्लाह के नाच मर्दाना है अथी होते फुलवा निकासी होते जाओ जाओ आई देखब जाओ हम नहीं जाय छी हमरा नहीं चंदा है दियो ना भौजी है नहीं है चंदा कहलु ना जाओ गूगल काका कहने छले ल लेला जाओ बुढ़वा जते देखै ल हम नहीं जाय छी अल्लाह रुदल के नाच देखै ल अहाँ के कोन पसंद है हमरा की कहै छै उ की कहै छै कहलु त कुमर बिजवान के नाच पसंद है ए भौजी के मन है बुझा मन है बुझा चलो भैया ए देवर छी त मतलब छोड़ दै छी त नहीं अथी करू बुझलियै ना हमरा नाच ताच हमर बुढ़वा हमरा नहीं देखल जाय दिए बुझलियै जाओ बाबू सुनाते आब ई लाठी लाब एकटा बात तू हमरा कह एई बेर चंदा तू देबह कि नहीं देबह सब कोई तोरे नाम कहै छै त तोरे बाप नहीं देहु चंदा बलू चंदा में तोरे बाप के लेट रही बलू कोन साल कहल कर हम आनो साल देलियो निमने देखा पाए हां त कमिटी सब ओनर मा गेले गखनी ओइ टोला दिसन अपनो घरे एते बेसी बरबर नहीं करिया सोहर दे मने the दिह रुपया बुझला ना हमरा नहीं पढ़ा बुझली ना लड़ लू बाप बेटा दुनु तू चुप रह ना तू चुप रह अरे कोनो बाबू लो बजना जरूरी रह तोरा छोड़ ओने पागल हो तोहर कन्या हमर बात सुन कथी कह चंदा देले देबे करबो हां लेकिन प्रोग्राम कौन है तो उसे पहले क्लियर कर तब पाई देबो ए प्रोग्राम कर तोरा प्रोग्राम से कौन मतलब है अरे बा जी आ कनी देर देखिया चल अभी अल्लाह उधर के प्रोग्राम है अल्लाह उधर त के टके जा अल्लाह उधर के नाच रहो अरे उ जमाना छै के जेमे अलमा नाचै छलै त बुझाइ देले हां ओरिजिनल रुदल ले अरे अखन त पदर सट्टा वाला रुदल सब रहै छौ ने ओकरा नाचले है छौ ने गाबले है छौ एके शर्त में पाई देबो कथी ऑर्केस्ट्रा कहिया नहीं ले हे ऑर्केस्ट्रा ते तू मार फसबा गांव में तू ही भर गांव के ठिका ले ली तो हम कमिटी छी त हमरो में पड़ते ने चुप ना कते लड़ झगड़ा कर छियै तू कनी देर बंद रह एलिया कथी फरिया ले भी एकदम क्लियर कर ले तब चंदा देबो ऑर्केस्ट्रा नहीं ले कही हां छोट छोट बुझली ने ओ तू बंद कर ना उ तो हुआ पछाड़ी में कथी कहत हो बुढ़बा अरे तो पुतहुआ के थोड़ी जते ऑर्केस्ट्रा देखे ले नहीं तो तोर गांव में लिस्ट बन गेल ह खुरलुच्ची में सबसे नंबर 1 में लिस्ट में हां कई रूपचंद में के बाद सबसे बड़का अथी के बोलू तू बड़े बुधा लगले है हेलो पाई तीर भाई आ 3-4 गो गम जाने हम रंग बड़ा करबे त केना पाई देबे चंदा हाय जरूरी नहीं लाठी पकड़ा लाठी धकर रह आराम से रह आय the the चंदा the चंदा हां दे रूपचंद आय अरे तू चुप दान दान 500 दान चुप चुप रूपचंद नहीं कहती पहले हमरा क्लियर कर दे ऑर्केस्ट्रा अनबी की नाचन भी नाच है नाच ना पाई नहीं देबो पाई नहीं देबो जा तू ही सब तीर दिया जा सब दिया कोनो हे सब समिति सब खा पका ले हम बात नहीं बुझै छियै हो तू सनै गेल छ बुढ़बे सबके डिमांड साहब रहले नाच अरे उ पागल बुढ़बा सब छै ऑर्केस्ट्रा अनबी तब चंदा देबो नहीं त बुआ जो तू ही सब तीर हमरा नहीं मतलब हो ओ बाप कोइना नाम गाम घिने भा तू आय केहन है शिवा भैया कह बुढ़बा के सोच हो काका बूढ़ पुरान गांव में जते सब कहल के बुआरो नाचला ऑर्केस्ट्रा में मार दंगा भ जाए गांव पर पड़े प्रतिष्ठा पर है अब तू कहै छ ऑर्केस्ट्रा हम बुझै छ तोरे बाप सबसे अगाड़ी कहने हतो नाच हम नाच नहीं देखो ऑर्केस्ट्रा देखो ऑर्केस्ट्रा हो काका तोरा कोन अथी छ हो ऑर्केस्ट्रा देख के सब हम सब छड़ा छेड़ छी त एको बेर नाम ले ले कि बूढ़ पुरान कह देलके जे जे होते उहे होते निक होते तोरा जन उमेर के जते छौरा छै ने तोर सब तुरिया के हम निक नाचो है छौ तो ठक्करबाजी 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 त कैला हम नाच अनते उच बनी ऑर्केस्ट्रा पैसा the दियो ना आ तू चुप तू तो ऑर्केस्ट्रा देखा तू ही जाके नाच भाई स्टेज पर बाबू काका ऑर्केस्ट्रा आते त बेटी पुतोह केना जेता देखै ले से नहीं बुझै छ बेटी पुतोह नहीं देखते कैला देखते उ घर में अपन खेतै आप सुपै काका सुन ना हमर गप कपार फोड़ हम सुन रूपचंद ए नाच एहन आबक चाही जे सब आदमी देखे गांव के सब बेटी पुतोह बूढ़ पुरान ना एकरे देखेला मंगा दह खाली। नहीं त हमरा ई बात का ऑर्केस्ट्रा आइ काल्हि कोन महिला नहीं देखै छै गोदने वाला देने रहै छै आ तकैत रहै छै ही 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 करैत रहै छै सब देखै छै। बस जत होय तत हुआ द अपना गांव में नहीं होते। सुन तोरा कहै छियै तू चंदा द दह बुझलह बुहरबा में ऑर्केस्ट्रा आइ हमर ओइला साथी है तोरा ले गाड़ी में कुर्सी लगा देता बुझलह आ वही ल अपन गमछा उरबिया धोती फाड़िया वो कुर्सी देतो ने बैसे ले एकदम कुर्सी नहीं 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 रुक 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 हम देबो देबो पाई देबो लेकिन तू सब नाच आन कुछ हम स्टेज में बैठबो बैठा देता। हां बैठा देते हां एकर डिमांड पर ले जाए बैठा देते कहां कहां बैठा देते हम तोरा हम लगा के बैठा देबा नहीं ओइ के लागि खर्चा बर्चा करऽ पड़ते खर्चा करबावे के लागि अरे खर्चा 2000 अरे 2500 करबे आ 25 से जे दे देबो ना कनी मनी खिया पिया देबो त अपने मने बैठा देता बैठा देते ने हां ले जे दारू पानी देबो पड़ते हम देबे लेकिन हम स्टेज में लिख लिख पिंगला पिंगला अथी लिख आ 500 के सटा 25 से भेलै त मैनेज क देबे हम 25 से पिंगला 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 उर्फ कथी कहै छै जे छौड़िया सब बढ़िया पर रहे नचनिया ये आब जाइ छी इंद्रासन के परी लाबे ला तोरा ला त 25 केना बात करू रहो तोर बाबू हम त घेर दबा देते एकरा हम। अरे चुप सा चुप। अच्छा ठीक है त काका हां त the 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 2500 रुपया 25 लिख लेल है ने हम कल भोरे के हाथे पठा दे त भैया हम ल के अयब त से नहीं नहीं हमरा विश्वास नहीं त व्यवस्था वाला कैंसिल भ जतो से बात हम कह दै छी। ऑर्केस्ट्रा के चक्कर में हम the देबै टेंशन नहीं ले जा। काका दीपक कथी कहल के सुनलह कि ना कथी चंदा नहीं देबह ओए के व्यवस्था कैंसिल। अरे शिवा तू हमरा की आधी बुझी रे ऑर्केस्ट्रा के नाम पर ने हम 2 कट्ठा लिखो सकै छी आ 200 किलोमीटर दूर जाइ छी रात के कतौ जा तू आर जा रे 2 कट्ठा लिखतौ के ऐसे बढ़िया बुढ़वा के बियाह करा दे की बात हो वही ना करा दे घर चल ना घर चल घर सुता तू ऑर्केस्ट्रा देखिया ए डबरा ढोरी जाता डबा गिरब पर ले फेर हमरा लग मन नहीं खिसियाब मेरा देखा जेबे नहीं यो हमर साली जी हमरा देरे त कैला नहीं जेबे सकौ त जेबे अहाँ जने नहीं जेबे अभी हम जाय छी अइबै ना तब दीदी अहाँ हम चलब। साली जी मेरा लगती नहीं त चलब घुमाला होते चलब दीदी अहाँ हम चलब क्या होते। बिजली भौजी भौजी त नहीं भौजी कत गेलै नहीं है के दीदी गेल हब त बाबा धाम मेला से पहिले त तैयारी भ गेल छियै। दीदी नहीं है नहीं वही the दियो कथि देबै चंदा चंदा अभी तक हमारा नहीं है पैसा। ए तो 500 रुपया नहीं छै संग में रखने हमरा सब पर ध्यान दियो ना की भैया 5000 रह अहाँ सब पर ध्यान दे त पैसा बरसतै जेना बुझाए नहीं। ए चलू ना खर्चा वर्चा करे के लागि मेला में हम सब जेबे ना जो पठिया दियो ना त चंदा हमरा ल पैसा ना भौजी त तब देतो। सुन एना एना कह दिए कि बिजली भौजी के कह दिए कि चंदा मांगे ले आयल छले से चंदा the देते के अपने साहब के होते होते। ए सुनू ना अही जका नाच आयल है ए हमरा जका के मतलब पर नचनिया नजर अबै छै के बुझबे नहीं कर छै अंधार दल के नाच है बुझलिए आ अही सन ओइ में डांस करे वाले सब अभी जाओ ओते से भाषण करै छी भैया क्या दिना छी देख लेने नाच करैत हम ए से त टॉप क्लास के डांस करे पर हां उ नाच वाला के फोन कर दै छियै कि एगो डांसर कमे लक अबले हमरा गांव में एगो पहिले से भागली कि ना त नचेबे करबे कि तैयारी क लेब बुझलिए आदमी ने ई सब त कोन नटुआ से कम पावर बुझाय एकरा देख पागल सब न घर में आबि के नटुआ न एकरा त मुंह में लबजे नै पागल आदमी छै त भैया सब त भैया के आगू में कथि बजिए।